संविधान बनाबऽ के लेल आब मात्र 36 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। शोषित उत्पीड़ित वर्ग के पहिचान होबसन संविधान निर्माण है प्रधानमंत्री के प्रतिबद्धता। तराई में बहु प्रदेश के मांग पर अपना सबके कोनो आपत्ति नहीं रहल फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष गच्छेदार के कहब। संविधानक विवादित विषय में सहमति जुटाव मधेसी मोर्चा सहित तीन दलक विमर्श शुरू। धनुषाक रघुनाथपुर में निर्ममतापूर्वक एक गोटे के कयल गेल हत्या। आ जातीय आधार पर संविधान नहीं मांग एमाले अध्यक्ष खनाल के कहब। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई शेर्पा सहित शोषित उत्पीड़ित वर्ग के पहिचान होबसन संविधान लिखल जात प्रतिबद्धता व्यक्त कयने छथि। सागरमाथा चलल प्रथम नेपाली महिला पसाङ लाहुमा शेर्पा के 19 स्मृति दिवस के अवसर पर पसाङ लाहुमा पर्वतारोहण प्रतिष्ठान आइ काठमाडौँ में कयने स्मृति सभा में वो सब जात जाति के पहिचान होबसन समावेशी संविधान बनल जात बतौने छथि। पसाङ लाहुमा विश्व के सबसँ उच्च शिखर चढ़िकऽ नेपाल आ नेपाली के प्रतिष्ठा बढ़ौने चर्च करैत प्रधानमंत्री भट्टराई अद्वितीय साहसक धनी शेर्पा के योगदान के स्मरणीय बनाव प्रतिष्ठान संचालन करके हरेक गतिविधि में सरकार सतत सहयोग करत बतौने छलथि। प्रतिष्ठानक अध्यक्ष कृपा अशोर शेर्पा, प्रतिष्ठानक संस्थापक अध्यक्ष दमननाथ ढुंगाना लगायतक पर्वतारोही शेर्पा नेपाली मात्र नहि भऽ कऽ विश्व के सब महिला के लेल प्रेरणा के स्रोत रहल बतौने छलथि। सागरमाथा के सफल आरोहण कऽ कऽ आधार शिविर सँ फिर्ता भऽ 2050 साल वैशाख 10 गते हिमपात में पड़ि कऽ पसाङ लाहुमा के निधन भेल छलनि। उप प्रधान एवं मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गच्छेदार तराई में बहु प्रदेशक मांग पर अपना सबके आपत्ति नहीं रहल बतौने अछि। शीर्ष दलक बैसार के बाद पत्रकार सब संग बातचीत करैत गच्छेदार तराई में बहु प्रदेश बनावा के मांग में अपन समर्थन रहल बतौने छलथि। थारू संघर्ष समिति के काल्हि सम्पन्न बैसार सँ तराई में तीन क्षेत्र के आधार मानि कऽ बहु प्रदेश बनाबऽ पड़ऽ के निष्कर्ष निकालल गेल छल। गच्छेदार विभिन्न जनजाति समूह उठौने मांग में मधेसी मोर्चा के समर्थन रहत उल्लेख कयने छलथि। प्रमुख दल सभक आग्रहक कारण संवैधानिक समिति के बैसार काल्हि धरि तक के लेल स्थगित कयल गेल अछि। संविधानक विवादित विषय में राजनीतिक सहमति प्रयास जारी रहल बदले शीर्ष नेता आग्रह कयला बाद बैसार स्थगित कयल गेल अछि। बैसारक शुरूआत में विवाद समाधान उप समिति के संयोजक पुष्पकमल दाहाल प्रचण्ड राजनीतिक परामर्श भऽ रहल आ ताहि में समय देबऽ पड़लाक कारणे विमर्श स्थगित करऽ प्रस्ताव कयने छलथि। बैसार काल्हि दुपहर धरि तक के लेल स्थगित भेल सभापति नीलाम्बर आचार्य जानकारी देने छथि। सभापति आचार्य संविधानक विवादित विषय में सहमति के प्रयास करऽ पड़त बतबैत मतदान में लऽ जाय के नहि मिलत बतौने छलथि। नेपाल आदिवासी जनजाति महासंघ नयाँ बनवला संविधान में जातीय पहिचान के संहिता के मांग करैत एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल के आइ ज्ञापन पत्र बुझौलक अछि। ज्ञापन पत्र बुझाबऽ लेल आदिवासी जनजाति अगुवा संघ खनाल कहने से जातीय आधार में संहिता के मांग छोड़क लेल आग्रह कयने छलथि। महासंघ डल्लू स्थित अध्यक्ष खनाल के निवास स्थल में ज्ञापन पत्र बुझौलक अछि। किछु दिन पहिने हाथीबन में भेल दल सबके बैसार 7 प्रदेश निर्माण करऽ के सहमति भेल समाचार अयलाक बाद ओहि के विरोध करैत महासंघ प्रमुख दलक नेता सबके ज्ञापन पत्र बुझौलक अछि। एहिसँ पहिने माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल आ कांग्रेस सभापति सुशील कोइराला के बुझौने छल। ज्ञापन पत्र बुझलाक बाद अध्यक्ष खनाल संहिता निर्माण कयला सँ जातीय सद्भाव बिगड़ल नहि देबऽ के आ अपन दल के क्रियाशील रहल बतबैत जातीय आधार में मात्र संहिता निर्माण करऽ के मांग के छोड़ऽ के आग्रह कयने छलथि। ओहि ज्ञापन पत्र में जातीय पहिचान सहित के संहिता कायम निर्धारित समय में संविधान जारी सीमांतकृत अल्पसंख्यक जातिक आधार के संरक्षण करऽ सकबाक सहितक विषय उल्लेख कयल गेल अछि। अर्थमंत्री वर्षमानपुर आगामी बजेट में राष्ट्रीय गौरव के आयोजना में लगानी कऽ आर्थिक वृद्धि के दोबर अंक में लऽ जायब नीति आनल जायत बतौने अछि। आइ बागलुंग में स्थापित धौलागिरी अंचल स्तरीय कर कार्यालय के उद्घाटन करैत मंत्री पूर्ण जेठ 14 गते में संविधान जारी कलाक बाद सरकार सब ध्यान आर्थिक वृद्धि के क्षेत्र में देल जायत ओ बतौने छलथि। अगलुका वर्ष के तुलना में आर्थिक वृद्धि दर बढ़ि रहला सँ दोबर अंक में पहुंच सकैया विश्वास समेत ओ व्यक्त केने छलथि। शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचऽ के संगे लगानी के अवसर पर बढ़ के सरकार सेहो दीर्घकालीन योजना सब सम्पन्न कर सकला सँ दोबर अंक में जाय के सहयोग पहुंचत मंत्री पूर्ण बतौने छलथि। चालू वर्ष में 5% वृद्धि कर पहुंचला सँ ई बढ़ के क्रम अछि। आर्थिक वृद्धि के सरकार सँ सरकारी निजी पार्टनरशिप के समेत प्राथमिकता में राखल जायत ओ बतौने छलथि। संविधानक विवादित विषय में सहमति करबाक प्रयास में आइ भोर बैसल प्रमुख तीन दल आ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के बैसार स्थगित भेल अछि। संविधान सभा भवन नया बानेश्वर में भोरे कम से कम 2 घंटा भावी संविधानक विवाद में सहमति करऽ के संदर्भ में विमर्श भेलाक बाद कोनो सहमति नहि भेल सूचना तथा संचार मंत्री समेत रहल परम गणतांत्रिक के कार्यवाहक अध्यक्ष राजकिशोर यादव जानकारी देने छथि। हुनक अनुसार दुपहर 1 बजे बैसार फेरू बैसत। भोर प्रमुख दलक शीर्ष नेता तथा मोर्चा के संयोजक बीच अन्य सहयोगी नेता सब बीच अलग अलग विमर्श भेल छल। भोर के बैसार में कुलका विमर्श के समीक्षा कयल गेल नेता सब बतौने अछि। प्रमुख तीन दल एकीकृत माओवादी, नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के नेता सब बीच काल्हि भेल विमर्श निष्कर्षविहीन सम्पन्न भेलाक बाद आइ फेर सँ बैसार करऽ के निर्णय कयल गेल छल। कुलका बैसार में नागरिकता आ न्यायपालिका के विषय में विमर्श भेलाक बादो दल सबके अपन अपन अड़ान के कारणे कोनो सहमति होबय नहि सकल छल। शिक्षा के लेल विश्वव्यापी सप्ताह नेपाल में आइ से शुरू भेल अछि। राष्ट्रीय योजना आयोग, शिक्षा मंत्रालय, शिक्षा विभाग के सहकार्य तथा शिक्षक लेल राष्ट्रीय अभियान नेपालक संयोजन में ई सप्ताह मनाबऽ लागल शुरू भेल अछि। सबके लेल गुणस्तरीय शिक्षा के सुनिश्चितता के लेल एहि वर्ष देशभरि घर बलियो जगले राष्ट्र बलियो बाल बालिका ने नारा सहित ई सप्ताह मनाओल जा रहल अछि। शिक्षा मंत्रालय आ शिक्षा विभाग के सहकार्य में एहि वर्ष विश्वव्यापी कार्य सप्ताह के बीच चित्र के सेहो आयोजना कयल गेल छल। वैशाख 13 गते राजधानी काठमाडौँ में आ उपत्यका बाहर के 45 सौ बेसी जिला में एहन चित्र बनाबऽ के कार्यक्रम अछि। नेपाल में सुरक्षित गर्भपतन के लेल एखन धरि कम से कम 1350 टा तालिम प्राप्त सेवा प्रदायक सब सूचीकृत में पड़ल अछि। एम्हर सूचीकृत सेवा प्रदायक सब सुरक्षित गर्भपतन सेवा गुणस्तरीय रूप में प्रदान कऽ रखने स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय परिवार स्वास्थ्य महाशाखा जानकारी देलक अछि। नेपाल में 2060 चैत सँ ई सेवा शुरू भेल छल। तहिना सेवा प्रदायक सब एखन धरि 4,70,000 सँ बेसी महिला गर्भपतन सेवा लऽ चुकल महाशाखा जनौलक अछि। 12 सप्ताहक गर्भ महिला सब इच्छा रखने खण्ड में 16 वर्ष कम उमेर के महिला सब बालिका नागरिक के सहमति हड़नता कारणी वा बलात्कार से रहल 18 सप्ताह धरि के गर्भ आ गर्भपतन नहि कराओल गेल तऽ गर्भवती महिला के जान में खतरा पड़ला कारण गर्भपतन कराबऽ के नियम अछि। प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई राजनीतिक दल सबके बीच में जल्दीए सहमति हात बतौने अछि। पसराङ लाहुमा पर्वत आरोहण प्रतिष्ठान लाहुमा के कीर्तिमान के 19 वर्ष के प्रवेश में अवसर में आइ भोर आयोजना भेल कार्यक्रम में प्रधानमंत्री भट्टराई एहन बात बतौने अछि। धनुषाक रघुनाथपुर में आई एक गोटे के निर्ममतापूर्वक हत्या कयल गेल अछि। धनुषाक मूर्थाना गाविस रहनिहार 30 वर्षीय संजय कुमार शाह के आई मृत अवस्था में लाश भेटल अछि। शाह के छाती में गोली लागल अवस्था में धनुषाक रघुनाथपुर नदी किनार से लाश बरामद भेल स्थानीयवासी सब जनौलक अछि। शाह के 5-7 दिन पहिने अपहरणकारी सब अपहरण केने आ 12 लाख रुपैया मांग केने पारिवारिक स्रोत जनौलक अछि। रकम नहि देलाक कारण शाह के गोली दागि कऽ हत्या कयल गेल शाह के बाबू हरिनारायण शाह जानकारी देने छथि। तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी क्षेत्र नम्बर 1 इनरवा गाविस समितिक प्रथम अधिवेशन आइ सम्पन्न भेल अछि। अधिवेशन सँ अध्यक्ष में अरविन्द कुमार मरिता, जिला अधिवेशन प्रतिनिधि में कृष्ण कुमार मरिता, क्षेत्रीय अधिवेशन प्रतिनिधि में सीता नारायण यादव, सिमला देवी सदा, कुलो देवी महरा, अनारवती देवी सदा, राम प्रसाद शाह, सकल देव राउत सहितक 21 सदस्यीय कार्यसमिति गठन कयल गेल अछि। संविधानक विवादित विषय में सहमति जुटाब मधेसी मोर्चा सहित तीन दलक विमर्श शुरू भेल अछि। आइ भोर बैसार बैसला बादो साँझ बैसल लेखा स्थगित भेल छल। 6:30 बजे से शुरू भेल विमर्श अबेर राति धरि समेत चलत माओवादी नेता हितमान साक्य जानकारी देने छथि। शीर्ष नेता सब आइ दिन भरि सहमति कायम करत बतबैत आला बादो समेत एखन धरि ठोस सहमति सार्वजनिक होब नहि सकल अछि। आइ सहमति नहि भेल त काल्हि सँ संविधान सभा में मतदान शुरू होयत। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव पाकिस्तानक राष्ट्रपति आसिफ अली जरदारी के एक संदेश पठा कऽ 127 गोटे यात्रु के जान जायसन शुक्र दिन इस्लामाबाद लग विमान दुर्घटना भेल प्रति दुख व्यक्त कयने छथि। संदेश में वो एहन दुखद घड़ी में नेपाली जनता अपन व्यक्तिगत तरफ से पाकिस्तान सरकार आ ओतुका जनता प्रति संवेदना प्रकट करऽ के संगहि शोक संतप्त परिवार प्रति सहानुभूति प्रकट कयने छथि। तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। शोषित उत्पीड़ित वर्ग के पहिचान होवसन संविधान निर्माण है प्रधानमंत्री के प्रतिबद्धता। तराई में बहु प्रदेश के मांग पर अपना सबके कोनो आपत्ति नहीं रहल फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष दशेदार के कहब। संविधानक विवादित विषय में सहमति जुटाब मधेसी मोर्चा सहित तीन दलक विमर्श शुरू। अनुसार रघुनाथपुर में निर्ममता पूर्वक एक गोटे के हत्या। आ जातीय आधार पर संविधान नहीं मांग कर एमाले अध्यक्ष खनाल के आग्रह। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी रेडियो सबकी मनमा की खबर बात ऐसा सुनू, जानकी रेडियो सबकी मनमा की खबर बात ऐसा सुनू, सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ज।